हम के कथी रे कतऽ जाइ छियै कपड़ा कीन लेलियै हम कपड़ा कीनू नहीं कीनू कथी जाइ रे तोरा स्कूल में कह देने छी रे गोली हमरा नहीं बजैहे पितायल छी हम के हम कला पिताल रहब रे हम कपड़ा नहीं कीनब चाह कीनब हमरा बाप मतार के फिकिर रहती नहीं तोरा कला फिकिर हौ आ जो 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 भाई के तोरा से मुंह लगे लगे हाँ तो जो ना के लगबी तोरा से तो तोरी के कतबो नहाय छियै तऽ माथामे के रुसी नहि चाहिए आ ई मौगी कहैत रहै ई मर्दाबा नहेबे नहि करै है अपना जनते तऽ मोल मोल के नहाय छी तैयो नहि छूटे अरे तोरी के अते बेटा जौत के टेंशन कथी के ये नहीं से ये नहीं ये नहीं से नहीं करे है ए कथी के टेंशन है हे तो चुप बा ना तू केना कऽ के खुश होते ए कथी ढील भऽ गेल माथा में हो अबै छै हम नहीं ही कटबे तो चुप बा ना कैला दिमाग चाटी था रे सर हम दिमाग चटै छै बाप से मुंह लगबै छै ई बाप भका मुंह लगाते बेटा से जवान हिया ए मतार सोहतो तोहर गर्मी आ सर हेरी फेरी कर ले हमरा ला त तोड़ देब टांगरी तोर हो ना कहीं का हाँ यार बाजू ना सर है पढ़ी बका के त बाप बेटा सौ दिन जाके केला लड़े छी मुंह लगबै हमरा जरा ई मुंह लगबै अहाँ सब कथी कहि देलक हमरा कुछो नहीं कहलक सर के यत बेटा में कथी के टेंशन है पूछी ता कथू के टेंशन दे एकरा कथी जाय है देखे छी फोन कत तारीख कथी के टेंशन भ गेल नहीं कथू भेली आता ही आता ना रे तू सना के गेले हां पूछे छु आराम से कथी के टेंशन आरे अपना काम तोरा बहु बेटी भ गेल से टेंशन हां नहीं हमरा पैसा चाहिए पैसा देबी गे पैसा लगा करबी कर कथी करबै कुछो करबी नहीं तो देबो हमरा बस के बात नहीं हो कई मतार के देतौ देबी का मतारी गे दैया रे 10 रुपया कहते तो दैयो देतू 10000 हम कतऽ से लाओ नहीं हो तो हमरा टेंशन ले दे अपन एहे नाइन टा है टेंशन लेत है एकरा सर ई कमे टा के ई भऽ गेल आब जमान हे पासपोर्ट बना दे विदेश भेज दे तू खाली घर में रह ना मोगियावा का के उ विदेश से चाहिए ओहन रहतै हे मोगियावा कहला तऽ नाक पचका देब हम ए तना ई अपन नाक तऽ बत्ती जकाँ खा रहे मर की वाला का जेना हम कमेबे नहि करै छी ट्रैक्टर पर कते कमाइ छै यार 400 रुपया कमाइ छै 300 रुपया के ओने पीखा कब छै 100 रुपया छै घर में दिए लागी तऽ पाउन दै छु ने हाँ सुन दे ना मर की वाला जो ना मर जा ना कांटी वाला कांटा नहीं कर जो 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 बेटा बाबा तभी तो ओनाहिते साई पर झरकी अबैत रहे ओ सार कुछो करो हमरा टेंशन नहीं है रौदा उगि गेल जे जमे बिरिया हमर सूखि गेल चिकन मम्मी के कथी भेल भुल्ली छौरी कथी कहै छलैया से तोरा सन के ड्रेस लेबो ए तोरा जे जे किने छु से से देखाउस लाग जाबे भुल्ली के ओकर मम्मी थोड़े कीन देते एते महंगा वाला अखनी देखाउस लागल है किनो देते बेटी के कोनो ठकान नहीं है ये कतऽ छियै ये छी कते मोकी वैसा गे my गे तऽ गाय भान पर रखै छी तऽ माँ कते तऽ सब करऽ पड़ै है कोन ड्रेस छियै कि ने बेटी के कनिका देखा दियौ तऽ कैला कैला देखा दी से जाओ ना मार्केट में एक पे एक ड्रेस दिखा देत ये दीदी जिद मचा देने है देखा दू ना कनिका कहे है जब लेब तब छमकी असन के कपड़ा देखा दियौ ना ओहने कीन देबै छमकी के कपड़ा बड महंगा बड यूनिक अहाँ नहीं कीनो सकब तऽ देख कऽ करब की आय आय अही कहने नहीं कीन सकबै आय कै लाख के हब ये लाख तऽ नहीं 2600 नेपाली के है ए 2600 बड़ भारी बात बगल हमर बेटी नहीं पाँच पाँच हजार के कपड़ा पहनली बुझलिए नहीं कह दै छी बच्चा छी तऽ बच्चा जकाँ रहू ओना नहि करू एकटा कपड़ा कीन नहि देलक आ लट लट करै छी हमरा सबके ड्रेस नहीं लिए बुझले आगे हम कि तोरा घरे आयल छौ तोर कपड़ा देख दो मम्मी केकरा धकल गई धकल बुझाय ये तऽ मार्केट में कोनो कमी है जाओ ना लेब तऽ अहाँ तऽ देखले छी ने ये फट जाइत छोड़ दही चल कीन देबो ओकरा से बढ़िया ओकरा नहीं कपड़ा में है हीरा मोती लागल कहो अपना दुनू मतारी बेटी चोरा लेलही तब देखियौ ना बेटी के हाई क्वालिटी ट्रेंडिंग में चला वाला कपड़ा नहीं कीन देली रेदल भरल तब हमरा कह जान लेदर कैला इनको भरल कीन देबै कैला ओते छमक आबै छी कीन के हंस के तहबा नहीं है आ तुम भी ना पहले तो ढोल पीट दै छी से हमरा एहन कपड़ा ओहन कपड़ा हब आँय तब देखाउस लागि जाइ है कथि कथि लोक एके रंग के पहनने है ओइके कोनो वैल्यू नहीं है आ जे एक आदमी पहनल तो बाप रे बाप देखियो ओकर कपड़ा कते चिकन लगी है से तऽ है कही रही हाँ, कहि रहे है तऽ काल्हि खुमा भोरे नहा सोना कऽ घर में पूजा पाठ कऽ के आ तब कपड़ा पहन के तब स्कूल जाइए बुझले हाँ केना भाई लमके लमके कपड़ा हाँ सरस्वती पूजा लागी ले लिया दे, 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 देखियो कथी सब ले लगा देखियो नहीं कथ ले ले जीन्स आ भेस्ट ले लिया जींस देखियो केहन ले लगा आई हाटा ना ये पहनबो ना हाँ। काल खुआ पहनबो ना तो तू देख लिया ले त काल फोमे में रहबी ता हाँ ए देख लिया ले हे भेटबो हाँ काल खुआ रखने रे प्रसादी अइबो टोला के धिया पुता सब गिट्टी के हमर छिड़िया देतौ चढ़ चढ़ के आ गार्जियन के कहबै त कही खेला दिए बल खेला दिए रे रे कता कता रे कता आबी छी दोबारा आबी छी कतऽ जाइ छी रे आबी छी मम्मी आबी छी ए जाओ जाओ बेटा जाओ चल जाओ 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 बेटा जाओ कही अरे कते तरीके साइकिल पटल के देह पर पटक दे हमरा ये धोखा से पटका गेल होतै थोड़ा के न जान के पटक देतै अरे तोरी के केहन बात बजे छै गई खाली बेटा के पक्ष ले जान के पटक दल के या या चुप चुप मर की वाला कहाँ करे तो अपन काम कर हमर बेटा देखना जरे छै जरे छी जरे छी अब हाँ हाँ अभी ता सरस्वती पूजा लक नहीं बहुते व्यस्त है बिजी है हाँ जो इंजीनियर हो जे बिजी हो सरस्वती पूजा में सार ओकरा घरे जाय पड़े जब है कि कीन लेले छियै आइ देबे करबै चल। हम के कथी है एनिया ना गंगा कैला एनिया ना कला बोलबै छी रे देखी ना साड़ी पसंद है केकरा ले लेलियै ये पहिने कह ना ई नीक है हाँ साड़ी तो बड़ बढ़िया हौ ता कहलू हा सब गोरा सरस्वती पूजा ने साड़िए पहनी है ले तो ल ले तोरे लागी ले लो पहन लिहे ई देखै छी ई ई खिनते थोपिया देबो एहि लऽ कऽ लऽ जो ल लेना बड़ी महंगा आई हमके पीत नहीं रहा ना मर देबो सीधे हम गे हम दुकान वाला नहीं घेरता है तो कथी करी हम जो अपना माई के दऽ दियै ई है हम अपना माई के लागी कहाँ ले लिए हम तोरा लागी ले लो ले रे एक बिता के छै दिमाग चलबी छै गे तो तुम ना भूली बीच में नहीं बोलना लेना हमके कते निमन साड़ी ले ला चल अरे सार केना करके तो लइए लइके आया बोलिए अहू छलियै ओने अहू देखलियै नै हाँ ये हमहूँ देखलियै हमहूँ छलियै आगे कत कथी भेलियै ये कत जाइ छियै अहाँ सब कथू नहि भेलै कतौ नहि जाइ छी कथी भेलै से रसद छेक देलक पिताल बुझाइ छियै दीदी हँ छी पिताल तऽ कथी अपना काम से जाना चल तऽ गे यार तू कुछ तऽ भेलै तब ने ई सब ओते पिता के जाइ जाइ छी कनिका देख ई भुलियो नहि कहलक या आइ रे गोदी हाँ अरे बेटा तखन तक तू जे साइकिल पटकलिही तऽ तू झोरा में कथी लऽ कऽ जाइ छली नहीं कह तू कपड़ा किन ले काहे लागे तू किनलिही ए तऽ कैला ने अपना घरे ले ले का हम कपड़ा मैं दोस्त घरे धर ले अपना घरे लबी तो पापा के नहीं देखी छी कपड़ा देखते माता रूस नहीं के जाते तते महंगाई छे हाँ रे बेटा तू बढ़िया कैली है से दोस्त घरे दऽ अयली है नहीं तऽ तोहर बाप 500 के दवाई करवा लेते या भीते उ मन हाँ खराब वही कऽ कऽ। दुआरे तो हम धो लिया दोस्त घरे तू बड़ बुधियार छे तोहर दिमाग देखने हम बड़ हे वो रखला कर छिए कहला कर छियै से पहिले कहै छी हाथ तोड़ के हम हाथ में धऽ दे हमरा बेटा के मार लेता हमर हाथ तोड़ से पहिले यानी कथी देखबै छी से देखू नहीं कथी या नुआ है केकरा ला किनली ये बड़ अहाँके बेटा ओकरा छमकी के ओ साड़ी देलक कीन के आके पागल छी दिमाग नहीं है बा बता कहाँ के नहीं ले देखियो केहन बात तू उ बजी केहन बात बजी है कुछ नहीं नहीं कथी सोच के अहाँ हमरा बेटी के साड़ी गिफ्ट देलियै या सरस्वती पूजा में हे हे ये जहना बाप बिगड़ल है तेने तकर बेटा बिगड़ल है अरे बेटा रे ई सब कथी बजी रे मम्मी सब गोरा अपन अपन फ्रेंड के गिफ्ट देते रही तो हमहूँ कहलियै क्लास के फ्रेंड है हमर समझिए हमहूँ दऽ देलियै गिफ्ट तो ई सारे गिफ्ट देलियै तू छमकी के हम कहलियै सरस्वती पूजा दिना सब छौरी साड़िए लगबैत रही ए पैसा के देलको आ बाबू के कुर्ता ने से निकालि लेलियै ए कुर्ता में सर हे कोनो बात नहीं गलती भ गेलै चल जाओ ये गलती भऽ गेलै कोनो बात नहीं गलती भऽ गेल। तब हम कहै हमरा कुर्ता में के पैसा कत्ता के तोहर भदियाल राजा सब भदियाल राजा हट मौगी तू अगाड़ी से सर के कटबै आई आई सर के वही बात के लागी टेंशन हो चले भोर में हम कहले रे बौआ कथी होई त कहीं चुपा सर के हम आई टेंशन भ जाए गलती भ गेलै छोड़ू नहीं बात कैला छोड़तै सर के हम मार देबै हम मर देबिए तऽ त घर तोरा फसरी लटका देबो हमर बेटा के कुछ ये हम बेटा सब इन बेटा कर देखी। अहाँ ने अपना बेटा के नहीं ओते चढ़ाव बढ़ाव गलती कोई नहीं है धिया पुता है तो किनका मारा पिटे दियो सबक सीखते तब नहीं तो सीधे सिक्का पर चढ़ जाए। अहाँ बुझै छियै मारि देतै तऽ तो कथी वहन बक्सा बेटा के लगा करते कथी जे चोरी चकारी करते हर जगह। आ, नहीं नहीं हम एगो बात कहै छी चोरी चकारी तऽ अलग जगह है एकरा दिमाग में कतऽ से एली अत बेटा बच्चा के कि एकरा गिफ्ट दै छी लोग तऽ बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के दै है ने कथी प्यार करी हैं? ये हे टीवी सीरियल सब देख ले ही नहीं तऽ मोबाइल के देखल करे है बुझलियै। मोबाइल में लोग मरा जाय है के कला ने किछु मर जात बेटा के। हाँ ये अहाँ के नहीं अब बेटा नहीं ताहि दुआरे बुझै छी। ओहन बेटा चाहबो नहीं करी हमरा निकम्मा। दादा कनिया है दादा चलू ये। नहीं कनिका विशेष नहीं कर देलकै कतना हे जमाई शेष की तोरे जगह में साथ के कर दनिया सब की वाला देखी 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 बेटा कुछ और नहीं तऽ तोरा हम आईसीयू में भरना करबौ। उठ बेटा उठ। उठ ना रे ये माया मार दे। आह, तोरा आइ फसरी लटका दै छी मरकी वाला। उठ बेटा उठ। देखिए एहन काम नहीं करिए बुझली तोरा वजह से बात सुनैत रहै छी हम। देखी बेटा तू सरस्वती पूजा करिहे ना तऽ भगवान से ज्ञान बुद्धि सब मंगिहे तोरा में न हो। देख छी सब कोई केना हुथित रही तोरा। सही बात कहै छै मम्मी हमरा दोसरे चीज सोचा जाइत रही। देखी बेटा तू नहीं केकरो लागी नहीं सोच तू खाली अपना लागी सोच अपन दिमाग लगवा ना कैला फालतू चीज में लगबै छै दिमाग। चल तो मम्मी ई साड़ी तू ही रख लिहे। हाँ रे हम ही रखब हम केकरा देबै ई साड़ी। आँय